नमस्कार, हम छी राजन झा और हमरा संगे अहाँ देख रहल छी मिथिला मिंट। हाल ही में केंद्रीय मंत्रिमंडल द्वारा नेशनल रिक्रूटमेंट एजेंसी के प्रस्ताव देल गेल छै। हम चर्चा एहि बारे में करब, एकर की संभावना छै, एकर की सवाल छै। युवा कोनो भी देश लेल युवा बहुत ही महत्वपूर्ण होइ छै। डिविडेंडके बा इकोनॉमिक डिविडेंडके बात करी तऽ जाहि देशमे युवाके संख्या जतेक अधिक होइ छै, ओहि देश लेल आर्थिक अवसर ओतेक ज्यादा रहै छै। लेकिन वएह युवा जखन दुविधाके स्थितिमे रहै, वएह युवा जखन ओकरा अपन नौकरी लए आन्दोलन करऽ पड़ै, तऽ मनमे एकटा छगुन्ता आबै छै। स्कूलिंग करबाके बाद बहुत रास युवा मार्केट फोर्समे शामिल होइ छै। भारत सनक देशमे एक सालमे करीब करोड़ो युवा मार्केट फोर्समे जुड़ै छै। एतेक रास युवा लेल जॉबके अवसर प्रदान करबाक निस्सन्देह एक चुनौतीके विषय कोनो भी सरकार लेल रहलै हँ। सरकारी नौकरी हमेशासँ युवाके लेल एकटा एट्रैक्टिव पैकेज रहलैए आओर अहाँ देखैत हेबै कि युवा सब सरकारी नौकरी लेल कतेक मेहनतसँ, कतेक लगनसँ तैयारी करै छै। आओर एहि तैयारीके बादो अगर कोनो युवाके अपन ज्वाइनिंग लेटर लए आन्दोलन करय पड़ै, ओकरा अपन रिजल्ट लेल आन्दोलन करय पड़ै, तऽ निहायत ही शर्मनाक छै एक देशके लेल। हम बात करी तऽ पिछला किछु सालसँ देखैत हेबै कि कोनो एक छात्र सब अपन ज्वाइनिंग लेटर लेल आन्दोलन कऽ रहल छै, केओ अपन रिजल्ट लेल आन्दोलन कऽ रहल छै। ई सब देख मनमे एकटा शगुनता उत्पन्न होइत रहै कि आखिर किया हमर देशके एग्जाम कंडक्टिंग एजेंसी एतेक अक्षम किया छै कि ओकरा एग्जाम लेबाक लेल या रिजल्ट देबाक लेल छात्र सबके आन्दोलन करऽ पड़ै छै। मनमे सवाल इहो उत्पन्न होइत रहै कि आखिर ई समस्याके समाधान की छै, ई समस्याके समाधान कोना भए सकैए? ई एकटा एहन एजेंसीके स्थापना किया नहि भए सकैए जकरा जे सबटा एजेंसीके साथ कोऑर्डिनेशन करै आओर एग्जाम लै आओर टाइम जे लागि रहल छै ओकर ज्वाइनिंगमे, ओकर रिजल्ट आबैमे, ओहिपर निगरानी कए सकय? इहो देखैत हेबै कि बहुत रास युवा केओ बैंकके नौकरी कए रहल छै, बैंक लेल तैयारी कऽ रहल छै, केओ एस एस सी लेल तैयारी कऽ रहल छै या केओ रेलवे लेल तैयारी कऽ रहल छै। बहुत रास युवा एहनो छै जे तीनों तैयारी एक साथ करै छै, बैंक, रेलवे, एस एस सी। बहुत बेर देखै हेबै कि दूटा एग्जामके डेट एके दिन पड़ि जाइ छै, क्लैश भए जाइ छै डेट। बैंक रेलवेके डेट एक दिन पड़ि जाइ छै या रेलवे एस एस सी के डेट एक दिन पड़ि जाइ छै, तऽ ओ युवा जे तीनों एग्जाम लेल जी जान लगाके मेहनत केलकैए, ओकर एके दिन एग्जामके डेट भए जेबाक कारण ओकरा सामने एक दुविधाके स्थिति उत्पन्न भऽ जाइ छै कि आखिर कोन एग्जाम दी आ कोन एग्जाम छोड़ी। एग्जाम के दुविधा तखन आर बेसी भऽ जाइ छै जखन तैयारी अहाँके दुनू एग्जाममे बराबरे रहैए। एखन जे नेशनल रिक्रूटमेंट एजेंसी सरकार के मंत्रिमंडल द्वारा पास भेलैए, ओ एजेंसी कहीं ना कहीं ई सब दुविधा दिस, ई सब समाधान, ई सब समस्याके समाधान दिस बढ़ैत नजर आबि रहल छै। आउ, हमसब बात करी कि आखिर नेशनल रिक्रूटमेंट एजेंसी छै की। National recruitment agency group B एक मल्टी गवर्निंग बॉडी बॉडी छै जे ग्रुप बी और ग्रुप सी के स्क्रीनिंग लेल, स्टूडेंटके स्क्रीनिंग लेल कॉमन एंट्रेंस टेस्ट करबेतै। एहिमे बैंक, एसएससी और रेलवे के रिप्रेजेंटेटिव के सेहो शामिल कयल गेलै। एखन फिलहाल बैंक, रेलवे और एसएससी के ही शामिल कयल गेलै। बादमे आर जे एग्जाम कंसर्निंग अथॉरिटी छै, तकरा सबके शामिल कयल जेतै। ध्यातव्य अछि जे भारतमे 20टा एहन एजेंसी छै जे वेरियस पोस्टके लेल एग्जाम कंडक्ट कराबै छै। पर्सनल डाटाके अनुसार बात करी तऽ 1 से 1.25 लाख भारत सरकारके अन्तर्गत पोस्ट छै, जाहि लेल प्रतिवर्ष 2 से 3 करोड़ छात्र एग्जाम दै छै। एहिमे एग्जाममे बच्चा सबके टाइम कंज्यूम होइ छै, एनर्जी कंज्यूम होइ छै आओर मनी कंज्यूम होइ छै। तऽ एनआरए मे जे कॉमन एलिजिबिलिटी टेस्टके व्यवस्था छै, से कहीं ने कहीं एहि समस्याके समाधान दिस एकटा प्रस्ताव छै। भारतमे 117टा एस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट एग्जाम कंडक्ट कराबै लेल स्थापना कयल जेतै आओर धीरे धीरे सब जिलामे एकटाके एग्जाम सेंटर ओकर इंफ्रास्ट्रक्चर तैयार कए देतै। ई ओहन छात्र लेल मौका हेतै जे गरीब छात्र छै, जे बहुत रास पोस्ट लेल अलग अलग फॉर्म भरै छै, अलग अलग पाइ चुकबै छै आओर अलग अलग जगह परीक्षा दै लए जाइ छै। ओकर मनी वेस्ट होइ छै, ओकर टाइम वेस्ट होइ छै। ओ गरीब छात्र लेल मौका छै जकरा पास एतेक पाइ नहि छै कि ओ दोसर जगह दूर जाय, ओकरा रहनाइ खानाइमे जे खर्चा होइ ओ वहन कए सकय। बहुत सारी लड़की जे छै दूर सेंटर हेबाक कारणे परीक्षा दै लए नहि जा सकै छै, या जाइ छै तऽ ककरो सङ्ग लऽ कऽ जाय पड़ै छै, ओतऽ रहऽ पड़ै छै, ओकर लॉजिंग खर्चा छै, फूडिंग खर्चा छै। ई एकटा समाधान भऽ सकैए, एकरा लए मौका भऽ सकैए। भाषाके बात करी तऽ एखन तक जतेक भी एग्जाम भेलैए भारत सरकारमे मेनली इंग्लिशमे एग्जाम होइत रहै आओर क्वेश्चन पेपर हिन्दी या इंग्लिश दुनूमे रहैत रहै। ई प्रस्तावके अनुसार 12टा भाषामे एग्जाम कंडक्ट करेबाक व्यवस्था कयल जा रहल छै। अगर ई प्रयोग सफल रहलै तऽ 8वीं अनुसूचीमे जतेक भी 22टा भाषा छै ओहिमे एग्जाम कंडक्ट करायल जेतै आओर एतऽ हम मैथिली लेल एकटा सम्भावना देख सकै छी। आईसीटी के रोबस्ट व्यवस्था के कारणे एग्जाम में माल प्रैक्टिसेस के संभावना कम कयल जेतै आओर जे भी माल प्रैक्टिसेस होइ रहै या बैड प्रैक्टिसेस रहै एग्जाम से रिलेटेड ओकरा दूर कयल जेतै। ओकर अलावा इहो कहल जाइ छै कि एग्जामके जे रिक्रूटमेंट साइकिल छै, जे समय लागै छै एग्जामके कंडक्ट करेबाक लेल, ओ से कम हेतै। बहुत रास डिपार्टमेंट सामने आबि रहल छै जे कहि रहल छै कि जे फर्स्ट ईयरके जे एग्जाम हेतै, सी ई टी के जे एग्जाम हेतै, ओकर मार्क्स बेसिस पर ही भर्ती करेतै, फिजिकल टेस्ट लेतै आओर मेडिकल टेस्ट लेतै आओर डायरेक्ट भर्ती करबा लेतै। सेकेंड स्टेपके यानी ओ स्किप करतै। तऽ एहिसँ ओकर जे रिक्रूटमेंट साइकिल छै ओ कम हेतै आओर कम समयमे युवा सबके रोजगारके व्यवस्था हेतै। ई एकटा बहुत बड़ा स्टेप कहल जाइ छै। आओर सी ई टी के जे रिजल्ट छै ओ 3 साल तक वैलिड रहतै आओर एक युवा जे विभिन्न जॉबके लेल जे आयु सीमा छै ओकर अन्तर्गत बहुत बेर एग्जाम दऽ सकै छै। तकर अलावा कंडक्ट एग्जाम जे कंडक्ट करायल जेतै ओहिमे जे पुलिस फोर्स लागैत रहै, लॉ एंड ऑर्डरके समस्या होइत रहै, हरेक हरेक एग्जाम सेंटर पर व्यवस्था करऽ पड़ैत रहै, से व्यवस्थाके नहि करऽ पड़तै सरकारके। मोटा मोटी देखी तऽ एकटा नीक व्यवस्था छै, लेकिन सवाल छै, सवाल ई छै ओ युवा सब जे अपन कॉल लेटर लेल आन्दोलन करैत रहै, ओ युवा सब जे अपन रिजल्ट लए आन्दोलन करैत रहै, कि ओकर समस्याके समाधान भेलै? सवाल इहो कि एतेक एजेंसी जे अक्षम रहै ओहिमे एकटा मात्र नेक्स्ट एजेंसी एड भेलैए या ई एजेंसी एकटा समाधान छै? खैर, ई तऽ समय बतेतै समाधान छै या नेक्स्ट एजेंसी एज छै। आइ बस एतबे। फेर नव विषयमे नव फ्लेवरके साथ हम उपस्थित रहब। अहाँ लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू।